आइ फेर साउनक सोमवारी अछि। भोरेसँ जल लऽ कऽ लोकसभ बाबाक दरबारमे हाजिर लगा रहल छथि। बाबाके बेलपत्र, धथूर, भांग चढ़ाओल जाइत अछि, फूलो चढ़ाओल जाइत अछि, लेकिन अपने सबके कतेक जानकारी अइ जे भांग आ धथूर हुनका चढ़ाओल जाइत अछि। तऽ भांग आ धथूरक प्रसंग पर हम आइ अहाँ सबके सुनबै छी जे किया चढ़ाओल जाइत अछि। साउनमे शिवके भांग धतूर चढ़ायब शुभ मानल जाइत अछि। ई प्रसंग जे छै समुद्र मंथन के समयसँ जुड़ल छै। समुद्र मंथन मे विषपान सँ जुड़ल अछि आ कहै छै जे महादेव बहुत प्रसन्न होइ छथि। तऽ सुनी जे एहि प्रसंग पर हम छी सुजीत कुमार झा आ अपने सबके सुना रहल छी साउनमे बाबाके भांग धतूर चढ़ाबऽके की परम्परा अछि। साउन महीनामे ओहुना बाबाके बड़ा जय होइ छै। सबठाम देखबै कामर लऽ कऽ लोक जाइत अछि, मन्दिर सबके एकदम चमक चमकैत रहैत अछि, रंग बिरंगी बत्ती सब लागल रहैत अछि। भोरसँ साँझ धरि भजन कीर्तन चलैत रहैत अछि। आ धार्मिक मान्यताके अनुसार साउनमे शिवके साधना आ उपवास केलासँ भक्तक जीवनमे सुख शान्ति बनल रहैत अछि, संगे सब संकट दूर होइत अछि। शिव पूजाक क्रममे शिवलिंग पर जल, बेलपत्रक संग भांग आ धथूर अर्पित कयल जाइत अछि। एना मानल जाइत अछि जे शिवलिंग पर ई चीज सब अर्पित केलासँ भोलेनाथ बहुत प्रसन्न होइ छथि आ सुख समृद्धि के लेल आशीर्वाद दै छथि। संगहि महादेवक कृपासँ मनोवांछित फल प्राप्त होइत अछि। हम पहिने कहलहुँ जे अपने सबके बहुतके बुझलो हैत कि प्रत्येक साल साउनमे या महाशिवरातिमे औरो समयमे जखन महादेव मन्दिरमे लोक जाइत अछि तऽ भांग धतूर ई सब चढ़ाओल जाइत अछि। तऽ खास कऽ ई पौराणिक कथामे एकटा प्रसंग अबैत अछि जाहिमे अमृत प्राप्तिके लेल जखन असुर आ देवता बीच समुद्र मने असुर आ देवता मिल कऽ समुद्र मंथन केने छल, ओहि समयमे बहुत विष बिख निकलल रहै जेकर नाम छल हलाहल विष, हलाहल बिख। ई भयंकर विष के भगवान शिव पीलनि, जाहि के कारणे हुनक कंठ नीला भऽ गेल आ ओ नीलकंठ के नामसँ चर्चित भेलथि। एहनमे भगवान शिव के जलन, चूँकि बिख के खेती बिख पीथिन तऽ स्वाभाविक छै जे तेज जलन हेतै। ओ जलन के शान्त करबाक लेल देवता सब हुनका ऊपर कतेको जड़ी बूटी जल अर्पित केलक, जाहिमे भांग धथुर शामिल अछि। तहिएसँ शिवलिंग पर भांग आ धथुर चढ़ाबऽ के शुरुआत भेल। कहल जाइ छै जे साउने महीनामे असुर आ देवता समुद्र मंथन केने रहथि आ एहि समयमे साउनमे शिव जी के भांग आ धतूर चढ़ाबऽ के परम्परा सब शुरू भेल। धार्मिक मान्यता अछि जे पूजा क्रममे भोलेनाथ पर भांग आ धतूर धतूर अर्पित केलासँ महादेव भक्त के जीवन में आबऽ वाला सब प्रकार के संकट के दूर करै छथि। पहिने ही कहलहुँ जे सुख समृद्धि में वृद्धि होइत अछि, संगे कैरियर में शुभ परिणाम प्राप्त होइत अछि। एहन मान्यता अछि जे शिवजी पर भांग आ धतूर अर्पित केलासँ पूजा पूर्ण मानल जाइत अछि आ शिवजी प्रसन्न भऽ कऽ सब आवश्यकता पूरा करै छथि। आ खास कऽ एकर कहै छी जे अहाँके बेलपत्रमे, धथुरमे, भाङ्गमे सेहो जे छै से औषधीय गुण सेहो अछि। लेकिन औषधि गुण तऽ अहाँ अपने मोने खा लेबै तब तऽ नहि पूरा हैत। कोन बीमारीके लेल की अइ, ताहि हिसाबसँ अहाँके खाय पड़त। तऽ ओहिके लेल वैद्य जे आयुर्वेदके जानकार छथि, हुनकासँ सलाह लऽ कऽ ओ जे निर्देशन दै छथि, ताहि हिसाबसँ अहाँके खेबाक चाही। यथा कत किछु गोटेके देखबै जे भगवानके प्रसादी कहि कऽ एतेक एतेक भाङ्ग खा लेत। नहि, ई सब करऽके आवश्यकता नहि अछि। अहाँके जखन चूँकि ई औषधीय गुण छै, एहिमे दवाइ होइ छै, कतेक बीमारीके इलाज होइ छै। हँ, तऽ पाचन क्रिया छै भाङ्गमे, धतूरमे आओर कारण छै, लेकिन ई समस्या सेहो करै छै। ताहि दुआरे डॉक्टरी सलाहसँ मात्र करबाक चाही। आ महादेव पर तऽ प्रयोग भऽ चुकल छै। एखन अहाँके एखनो धतूर, गाजा, भांग, एकर सब पर बहुत रास रिसर्च सब चलि रहल छै। तऽ ताहि दुआरे ई कही जे अहाँ अपना मोनसँ नहि खाउ, मोनसँ करू, एहिसँ साइड इफेक्ट भऽ सकैत अछि। मुदा बाबाके चढ़ाबऽमे अहाँके कोनो साइड इफेक्ट नहि। ओ तऽ स्वयं नीलकण्ठ छथिन। जे आ व्यक्ति विषके पान केलथि, ओ हुनका किछु नहि भेलनि। ओ एहिठाम अहाँके राखि देलक, ओहिसँ नीचा जाके आवश्यकते नहि हो। आ भोले बाबाके तऽ बहुत महिमा छै हुनकर। अहाँ यदि निष्ठापूर्वक पूजा करबै, निष्ठापूर्वक जल चढ़ेबै शिवलिंग पर, तऽ अहाँके इफेक्ट जे अहाँ फल प्राप्तिके लेल करू, बहुत जल्दी प्राप्त होइ छै। कारण हुनकर जीवने दोसरके कल्याणके लेल छै। ओना भगवाने दोसरके कल्याणके लेल होइ छथि, मुदा भोला बाबा तऽ भोला बाबा छथि। तैँ संसारमे सबसँ बेसी हुनके पूजा कयल जाइ छै। स्वयं भगवान राम हुनकर भक्त रहथिन। ओना भोला बाबा स्वयं भगवान रामके सेहो भक्त रहथिन, तऽ हुनका सबके बीचमे तऽ ई चलैत रहै छै। लेकिन मिथिलाके लोक स्वयं जनक जी के महादेव भक्ति ककरोसँ छिपल नहि अछि, ककरोसँ नुकायल नहि अछि। हुनके दरबारमे जे महादेवक धनुष रहै, जकरा प्रत्यंचा चढ़ाबऽके राजा महाराजा सब आयल रहथि, तऽ ओसब नहि कऽ सकलै, भगवान राम चढ़ौलखिन या ओ धनुष टूटलै आ जानकी जी संग विवाह भेलै। तऽ ओहुना देवीके बात कयल जाय तऽ दुर्गा ओहे मने शिवके पत्नी छथिन, हुनकर सेहो मिथिलामे भक्ति ककरोसँ नुकायल नहि अछि। तऽ आइ हमसब खास कऽ बेलपत्र, हँ, बेलपत्रोके बहुत औषधीय मान्यता अछि। फेर बेलपत्र जे छै से जथाभावी पात तोड़ि कऽ आनि लेबै से नहि, तीन पत्ता प्रायः लोक चढ़बैत अछि। ओना पाँच पातके सेहो अलग महत्व छै, लेकिन प्रायः बेलपत्रमे तीन पत्ताके बहुत महत्व छै, ओ चढ़ाओल जाय, ओकरो औषधीय गुण छै। तऽ एकर रिसर्च सब भऽ रहल छै। हँ, मुदा आइ तऽ बाबाके दिन छै। पुनः ओम नमः शिवाय संग हम अपन वाणीके एते विराम दै छी।